की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब। आइ देखै छी किचन में कविता की खाना बना रहल यऽ। उम्हर मसाला फ्राई भऽ रहल यऽ। कविता की बना रहल छी? पालक पनीर। वाह, फेवरेट सब्जी हमर बना रहल छी कविता, पालक पनीर। देखियौ मिथिलावासी, एम्हर मसाला उसाला भुनि रहल छै। चावल उवल बनलै कि नहि? कनि चाटि कऽ तऽ देखियौ मिथिलावासी, कविता पालक बिल्कुल पीस लेलक मिक्सीमे उबालि कऽ। और आब कविता एहिमे मसाला सब देबै। वाह, जल्दी जल्दी बनाओ। तऽ देखिए मिथिलावासी, कविता की कऽ रहल यऽ किचनमे। पनीर कटिंग कऽ रहल छै कविता। एम्हर मसाला तैयार भेल हैं, देखियौ। वाह, मसाला तऽ बढ़िआँ से भुना गेल यऽ। देखियौ मिथिलावासी, आब ई साग डालै वाला भऽ गेल यऽ की? डालू, साग डालू। आब मिथिलावासी, कविता साग डालैया। वाह, देखियौ कते जबरदस्त बनतै पालक पनीर ने कविता? अहाँके नीक लगैया पालक पनीर? हँ। अच्छा, हमर पालक पनीर जे सबसँ फेवरेट सब्जी छियै हमरा लिए, सबसँ फेवरेट। तऽ देखै छियै मिथिलावासी, कविताके सब्जी बनलै कि नहि। कविता, सब्जी बनलै ये? देखियौ, बनि गेलै। हैं, वाह, कलर तऽ बिल्कुल फेवरेट कलर बनल हन। एम्हर जे छै कविता फटाफट रोटी बनेतै, रोटीमे घी मिलायब। ठीक? ठीक। ठीक छै मिथिलावासी, बाय बाय।